दीदी तेरा क्या होगा रब जाने, सुना है मेरे जीजा जी फिल्मी है। की रहते? दीदी। हाँ। जीजा जी तो फिल्मी दीवाने है। दूर जो की रहते फिल्मी दीवाने, तीन गो तो रहबे नहीं केले, देखबे के लिए फिल्मी दीवाने। उ सब एल्बम के दीवान दीवाने रह, ई फिल्मी दीवाने, ई केना नहीं रहते? आ ई तो चौठा छे, आब की हेतै की नहीं। तू सब नीके होते, शुभ सुबाज। तू देखली तऽ नीक छथिन? बहुत अच्छा। टीपू सुल्तान के भाई चुनालाल सुल्तान, आइ हमरा जे है तीन टा चीज के बचा के राखू, इज्जत, मान और मर्यादा, बुझलहुँ कि नहीं? दाव पर हम लागल छी, हमर बेटी के की हैत की नहीं से नहीं जानि। बाप रे, दीदी तऽ एकदम टुप टुप चुऐ छै आ जीजा जे तऽ पूरा चाट के लिपस्टिक के खा जेतै। दूर जो, की बोल रहल छी तू? हाँ गे, जीजा जी के देखै छियै, लेकिन मस्त हो, लेकिन ई हमरा मन लायक हो। लेकिन जानै छी, तोरा मन लागि छौ, लेकिन हमर अंदर से एकदम कलेजा धुक धुक करे। जे भऽ गेलै तकरा छोड़ आ जे मिलल हो तकरा पकड़, बुझले ना? उ सब गेलै, जाय दही। एगो टेंशन गेलै, करै छी। दूसरा गेलै, तेसरो बेर में तू हमरा कितने बोल भरोस देने गे, इहो जीजा जी चल जेतै तऽ कोई बात नहीं, फेर दोसरा जीजा जी एतै ना। गे। टेंशन करै छै कहाँ भरि जिंदगी हम बियाहे करैत रहियै हैं? किस्मत वाली छै जे ओइसन ओइसन जीजा मिलै छौ। अब बाप रे, देखतो तऽ देखते रहि जेतौ गे, बड़ नीक लागै छै। लेकिन जीजा मेरे, जीजा मेरे, जीजा मेरे, जीजा तेरी दुल्हन सजाऊंगी। देखियो ढोराय बाबू। हाँ हाँ। चिंता करे के कोई बात नहीं, बुझलिए? जी जी जी। जखन हम 26 गो बियाह कऽ लेलिए, हाँ, हाँ। सतमा करबै तऽ कोन दुख के बात है? नहीं, ये हम कहै छी कि अंगना हमरा घर में बहुते भीड़ है कन लागल। आय? अंगना घर में बहुते भीड़ लागल है। अरे, जखने बुझल खुन ये सब धिया पुता सब हाँ। कि टीपू सुल्तान के भाई अबै है ना, हाँ, हाँ। तऽ तखने सब सब जमा भऽ गेलै। देख। आउ आउ, बैसू बैसू बैसू। टीपू सुल्तान के भाई सुल्ताना, अथी चुनालाल सुल्ताना जी। कहू ना ढोरा बाबू, कहू। कहलहुँ कि जे ओहिना हमरो बचिया जे है अखन के है तक जे- बापू हो? आँय? के है? ये यहाँ न है। के? टीपू सुल्तान के भाई ये बुझनी। हाँ बाबू। ये ये दाई के बाहर कर लेंगे, टाइम भेल जाय है। बोलबै छौ, बर्दाश्त नहीं होइ छौ, बुझाइ छौ कि कखनी से अपना घरवाली के देखी। चलिए ना, छटपटी धैले तो जीजाजी के। केना जाऊंगी, हमरा मन नहीं मानैया। मन के मना, बुझले ना? आ जीजा जे भाई पर जाके पकड़तो ना तो तोरा मन मानी लगतो। चल। जानै छी, अंदर से हमर आत्मा रोआइ, मन होइया खूब कानी, की हैत की। चुप, नहीं कान कान के बेरा विदा नहीं करो, तोरा हंसा के विदा करबो, बुझली ना? जीजा जी देख सकते, देखते रह जते दीदी के। कहाँ छथिन गे? गे दाइ। की भेलो? कहाँ छथिन दुल्हा? पगली छे तू, यो नहीं सामने में यो। मैं तेरे सामने, तू मेरे सामने, मैं तेरे सामने, कैसे मैं तुमसे प्यार करूं? उम, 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 उम। आगे आओ, पाछे जाओ, आगे आओ। बाबू, ई की भऽ रहल छै आगे पीछे आगे पीछे? ये पगलिया, ओ तऽ भगवान के लाख लाख शुक्र मनाही जे एके नजर में जे हमरा बेटी के ई मर्दबा पसंद कऽ लेलकै, नहीं तऽ बुझानी तीन तीन गो मर्दबा छोड़ि देने है। तू हमरा बारे में कभी सोचल हो? सब हमर कमाल है, सब हम अच्छा से सजले, मेकअप करे, तब जाकर पसंद कलको है। हमर नाम तो तू कहीं लेबे नहीं करब। तो नाम लेने छियै का ऐ ना छोड़ियौ ना। दीदी, हाँ नहीं। है हां, कनको विचार नहीं होइया यो, एतऽ जे ससुर खड़ा है यहाँ धेने छियै हमरा। कनिया के लाज शरम नहीं लागैया? हम छियै खड़ा, बाबूजी खड़ा छथिन, आ की कहत मर्दाबा तोरे बहुत होतो, जइहे ना घरे। गे बुधनी गे, केतनी गो छै दुल्हा गे, आ केना करै छै अखनी से छेड़खानी? की कहै छी दीदी, कतेक मानै छौ? अभी तऽ तोरा कहै छै मैं तुमसे प्यार करूं। की आ की हमर कहै घरवाला की कहियो कहै? कहलकै? आइ गे, ओ छोट मर्दबा के देख के तोरा झुझुआ ने बुझाइ हौ? बाबू, अहाँ हमरा भैंस चरबासँ कोनो जे छै से एक भिखारीसँ हमरा शादी कऽ दैतियै, लेकिन एते गो छोट दुल्हा अहाँ खोजि गे कऽ लेलियै। कुलथनी। जानै छै की है दीदी? जानै छै? टीपू सुल्ताना के भाई है का चुनालाल सुल्ताना। हमर घर वाला कहियो हमरा कहलकै कि प्यार करू? केतबो बढ़िया से नीक से बना कऽ दै छै खाय पिए लागी, कहियो नहि कहलकै कि अहाँ बढ़िया बनाबै छै, चाहे कुछो, कहियो नहि हमर बड़ाई कयलक। आ एकटा लगले केलियै रहल। गे, तीन तीन गो से केलियै, लेकिन ना भेलै। देलखिन तऽ हम की करियै? कपार फाड़ि कऽ ओ मरि बाबू, जाउ? तऽ कोनो कमजोर घर में देखै छियौ, निमन निमन घर में निमन निमन लड़का सबके तऽ होइबे नहि करै छै लड़की सबके। उएह ने। किस्मत तेज है जे तीन गो के छोड़ला के बाद भी चौथा एहन मिललै। जीजाजी, खड़ाइए रखिएगा कि नाश्तो पानी के व्यवस्था करिएगा? जीजाजी, नाश्ता के बाद चलो ना, अहाँ जे खाब से हम बना लै छी, आउ ना। चलिए। दाइ, हाँ बाबू। निराश नहीं हो, बुझला की नहीं? कते कठिन से जे ई मर्दाबा तोरा जे एक्सेप्ट केलकौ हन, आ ओकरो जे तू छोड़ि देबही तऽ फेर तोरा के रखतौ? हूँ, अहिना नठा नहीं बौएबे। बाबूजी, तऽ अहाँके कोई लड़का नहीं मिलल जे एते गो छोट लड़का अहाँ लेलिए खोजि कऽ? जे बताइ छै, 16 गो भैंसी, 16 कट्ठा बाड़ी, ओहिके बाद जे 16 बीघा जे है चासबास भेलै। और कथी देखलिए हिनका में जे लऽ एलिए खोजि कऽ? जे बाप है मुखिया जी एकर, बुझली कि नहि बुझली? तखन ही भेलै रुपैआ पैसा वाला। ठीक आ छै। 17 बीघा में कलकतिया के पेड़ है। हाँ। तऽ ठीक छै लड़का। हम तऽ बाबूजी, हमरा तऽ 3 गो जे छै से छोड़ि कऽ चलि गेलै, तऽ केना के कुमार लड़का अहाँके जे छै से मिलल, बताउ। जे बता भेल छै, इहो मर्दाबा के जे है 26 गो बियाह पहले से भेल है आ तू छी 27मा, बुझली कि नहीं? नहीं, एक चुटकी सिंदूर के कीमत क्या जानोगे धराए बाबू जे क्या होता है? ये बताइया हैं, तू बाप के नाम लकर तू बात करबी? अगर एगो दूगो पत्नी उसको रहता तो हम झेल लेते, लेकिन उसको 26 गो पत्नी है। आपको तो पता है बाबूजी, जो 24 घंटा का रात और दिन मिला के होता है, अगर एक एक घंटा को टाइम देगा तभी तो दूगो पत्नी उसको रह जाता है, और तीसरी हम जा करके वहाँ हम क्या करेंगे बाबूजी? काहे हमको फांस लगा रहे हैं बाबूजी? नमहान के हम समझा बुझा देबै कि वह घंटा में से जे एडजस्ट कऽ कऽ 10-10 मिनट काटि कऽ हमरा बेटी लग रहबै, ताकि एकरा कोनो तरह के दिक्कत नहीं होय। नहीं कहना। नहीं बाबूजी। अब तऽ हाथ हमर हुइस गेलै, तोरा अब बात के तय कऽ देलियौ, तब नहीं ना मुँह कर सकै छी। नहीं बाबूजी, अगर ज्यादा अहाँके जान पर छी तऽ हमरा जहर खिला के मारि दिअ, या नहीं तऽ कंठ दाबि के मारि दिअ बाबूजी, आब हम जियऽ नहीं चाहि रहल छी। निराश नहीं हो, नमनमा के हम सब समझा बुझा देबै। कहबै वएह 24 घंटा में से कम से कम जे है 10-10 मिनट काटि कऽ हमरा बेटी लग टाइम दियौ, ताकि कोनो तरह के हमरा बचिया के दिक्कत नहीं होय। नहीं, नहीं कान नमनमा के बजबै छी। नमन, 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 अरे बा, ओछान खाली है। नमन, नमन छिया गे छौड़ी छै बुधनी गै, आ बा जा बुधनी माय गे, गे बड़की जाय। हाँ बाबू। गे उछानिया फरार है आ नमनमा फरार है, घर में कहाँ देख रहा है? नहीं ढोराई बाबू, अब हम जी करके क्या करेंगे? मेरा क्या हो रहा है? ठीक है कहै छै, अब तू जी का की करबे? अब तू की करबे? बिरयानी ये मैं लेके क्या करूंगी ढोराई बाबू? यही लऽ जे है हमर कपार के फोड़ दे। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ आ बेल आइकन सेहो दबा दिअ, ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलौ?